आइ रो बा, आइ हम मुँह किया लटकेने छी? मुँह किया नहीं लटकेने रहू? औकात नहीं रहू रे मर्दबा, तऽ हमरा किया आन लेता? हाँ, आइ के दिन में हम नैहरा में कते खुश चलिए। आइ तऽ हमरा तू आन के लग ले ले, ओकरा बाद हमरा नया साल के दिन में हमरा झाँका पड़ैया कि सादो खाना खाए लेल। आइ रो बा, खाने खाए के दुआरे बुझै छी अहाँ खातिर हम की लेली हन से? पहाड़ खोद के आनले। ए, मछली भात लेलिए हन, मछली भात, वो बड़का होटल में से। ठीक है। हाँ, जे होटल में शीशा लागल रहे है ना। हाँ। वह होटल में से लेलिए हन। बाप रे, हमर राजा जी। चुप रहो, चुप रहो, my बाबू ना सुन लेतै, बुझलियै? चोरा कर लेलिए हन अहाँ खातिर। ये अहाँ कते नीक छी, सोना ना हमर बाबू ना, हमर बच्चा ना। तेरा बाबू किया कहलिए हैं? बच्चा किया कहलिए हमरा? माय के बच्चा कहतै? प्यार से, प्यार से साय के बाबू बच्चा सब लोग कहै छै। हाँ हाँ, अखनी किया ने तू कभी बाबू बच्चा हैं? मछली भात लेलियो हन ताहि दुआरे, और दिन तऽ तू बह पता कहि के गाड़ी पड़ै छै। जाओ। आ खैर छोड़ू, माय बाबू टोकि देने छलै जे कथी हो पन्नी मे। कहि देलियै? नहि। हाँ। हम कहलियै कि जे कनिया लए दबाइ लेलियै हन। जल्दी उतरू, उतरू, उतरू। हाँ। तहिना हमर खुशखा दियौ। अबै छी, अबै छी। हाँ। माय बाबू ओना देख लेतै, बुझलियै? चलू, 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 चलू। हे, हाँ। आउ, आउ, आउ। बैसू, बैसू। हाँ। आउ ने, आउ ने। बोरा केना निकलियौ ये? हाँ? केना निकलू? लाउ, लाउ, लाउ। फिर से निकालो शीशा वाला होटल में से। शीशा वाला में से? हाँ। बाप रे। लेलिए हन मछली चावल आ वो बुआरी माछ। बुआरी? बाप रे, अहाँ कते नीक छी। हम तऽ अहाँके बेवकूफ समझै छलियै। नसीबे वाला के भेटै है। हमरा बुझाइ छलै कि अहाँ हमरा से प्रेम नहि करै छी, लेकिन हमरा से बड़ प्रेम करै छी। एगो बात कहू? हाँ। Happy new year. Happy new year 2021। मछली भात हम खाएंगे, नया साल मनाएंगे। आहा, हाथ देख लियो। आइए। हैं? ये तो भात कते के देलक है? बड़ महंगा देने आयल शीशा वाला होटल में। महंगा नहीं तो। हाँ। 120 रुपया के भात भेलै एक प्लेट। 120 रुपया के? हाँ। के माय गे। आइए। हाँ। ई एकरा संगे देलकै ये की? के? ई माछ। एकरो पाय अलग से दिए पड़ै है। केतना? एकरा 200 रुपया। 200 रुपया? 200 रुपया में एक प्लेट देलकै हन। आइए। मछली, ओहो बुआरी माछ। ती दुनू मिला के तऽ 320 रुपया भऽ गेलै। कथी? हाँ? हाँ हाँ हाँ, 320 रुपया के भेलै ई जे सामान। मतलब 320 रुपया के मसाला जान ले रहते तऽ भर महीना घर में चलती। छोड़ू ना रे यार, नया साल है ना, जते खर्चा होय है होय दियौ। हाँ, से तऽ ठीके कहलियै। चुपके से कहीं माय बाप सुनि जेतै तऽ बुझै छियै कते बड़का बात भऽ जेतै से। हाँ। दवाइये के नाम लेलियै ना? हाँ। ठीक कहलियै। हे ठकुरी, अहूँके हम खुआएब ये, अहाँके हम अहूँके हम बलेलहा खुआएब। बलेलहा बुझै छलियै, लेकिन अहाँ तऽ नीक छी। भले यहाँ हमरा जे कहू, लेकिन आखिर हम अहाँके सैं छी ना। हाँ। तऽ अरे केतनो माय बाप जे है सरच करते हमरा, हाँ। तैयो अहाँ खातिर हम कुछ न कुछ चोरा के लेबे करबै। हाँ। हाँ। सुनू ना, हम पानि रखले छियै। कहाँ? या, अपना पिए ला रखने छलियै। बुझियौ, एहनो बात। हाँ। लेकिन हमरा की बुझल छलै कि हमर से माछ भात आइ नया साल के दिन हमरा खुआएत। आइये, अहाँ कते नीक छी। हाँ। शीशा वाला होटल में के स्वाद। जोर ओहो से हमरा हंसा जाइ है ये। एकटा बात कहू, असली साय के सुख की होइ छै आइए हमरा बुझायल। केहनो होइ है से बुझलियै कि नहि, लेकिन सएह सएह होइ है। हाँ से तऽ छै। ओ चाहे आलूल रहै आ चाहे जलूल रहै। एगो बात कहू? हाँ। लेकिन अहाँ बड़ नीक लोग छी, जानै छी घर केहनो रहो लेकिन सएह हमरा दिल वाला भेटलै। अहिना जे महीना में कम से कम दुइयो तीन बेर हमरा शीशा वाला होटल के माछ भात खुआ देबै ते अहाँके तऽ हम चैन पर बैसा के राखब। अरे यह ना होय के चाही पति पत्नी के रिश्ता। हाँ जानै छी माछ भात से बढ़िया हमरा किछु नहीं लगैया। एगो बात कहू? हाँ। मछली भात हमरा इतने स्वादगर लगै छै कि एक बेर एगो ठेला वाला हमरा माछ भात खुआ देलकै। हाँ। हम खुशी से की गेली ओकरा ठेला पर बैस के ओकरा घर चलि गेली, 3 दिन रहली, बड़ मजा एलै। बाप रे, ई की कहि रहल छी अहाँ? ओ ठेला वाला के संगे अहाँ 3 दिन रहलियै? ई बात जे हमरा पता रहते तऽ हम हरगिज अहाँ से शादी नहि करती। किया? 3 दिन तक ओहि मर्दबा के संगे अहाँ रहलियै। धुत, जे हम छोट रहियै, बच्चा रहियै तऽ। ओह, बच्चा रहियै तब? 6-7 साल के रहियै। बुझियौ, हमरा बुझेलै कि अहाँ जे शादी जे समय हुए वाला रहै ओहि समय के बाद। ना। बुझियौ, हमरा तऽ घबरा देली अहाँ। सुनू ना। कहू ना। हैं? हमरा से मीठ मीठ गप सुनऽ के रहत ना? हाँ। तहिना हमरा माछ भात खुअबैत रहब की? अरे अहाँ कहियौ, जे जे कहबै से सब आनि देब। बुआरी के मछली तरकारी, गरई के तरकारी, ममरी के तरकारी, आ गैची माछ जे होइ छै एना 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 चलै है, हाँ। तकरो तरकारी बिकाय है शीशा वाला होटल में। बड़ नीक छी अहाँ, लेकिन यो भगवान हमरा एहन साय सबके दिअ, हमर दोस्तिनियो सबके अहाँ एहन साय भेटती, कते नीक रहलै की? मोन हमर खुश भऽ गेल। ई सब कतऽ गेलै? की जानिए यौ। खटिया तऽ खड़ा है। देख लियौ, अहाँ कहै छलियै हमर बेटा पुतोह है तकलीफ में, आ ई दुनू तऽ एकदम एंजॉय कर रहल है, गाना गाबि रहल है कन। रुकू, एकरा दुनू के हम देखै छी। वाह बेटा वाह, बड़ नीक काम तू कैले। मैं तू बाप के दवाई ले कहलियो तो कहली दुकान बंद छे, आ तोरा बहू ला दवाई के दुकान खुल गेलो। अपने नया साल में नीक नुकुत खाय जो सब, माय बाप मरे छो ओला कोई गम नहीं छो तोरा। वाह बेटा वाह, बड़ नीक काम तू कैला। हमर ममता हरदम तोरा ले डूबल रहैया कि हमर बेटा केना आयत नहीं आयत, की खैलक नहीं खैलक। एक तू छे जे हमर फिकिरे नहीं रहै छो तोरा। मैं ई कहल के की जे हमरा मछली भात बड़ पसंद है, तें दुआरे आनि देलियै। अच्छा पसंद छलो तऽ हम सब मना केने छलियो, हम दुनू प्राणी एक और मना केलियो, से तू चोरा के आ होटल से आनि के देली खाय ले। आय तोरा ले तऽ सब कुछ बेटा आब बहुए छौ, माइयो वएह छियो, बहुओ वएह छियो, देवतो पितर तोर वएह छियो, हर चीज आब तोरा वएह छियो। हम सब के छियो तोरा? हम सब तऽ पराया छियो बेटा ना। नहीं मैं एहन बात नहीं बात, एहन बात तू नहीं बात, हमर सब कुछ तू छ, माय बाप देवता पितर सब तू ही छ, बुझला? अगर तोर रहितियो ना तो तोरा कहियो आगू से थरिया छीन ललियो, चाहे कनिया के छीन ललियो, कहि नहीं सकै छली जे हमर कनिया ई चीज खैतै। हमरा तऽ एकेगो बेटा पुतहु छै, आ हम तोरा रोकि दितियौ, लेकिन हमरा से तू बड़का छलबाजी केली बेटा। तोरा पर से भरोसा विश्वास सब हमरा नहीं, उठि माय। गेलै। आब गलती भऽ गेलै हमरा से, अब हमरा क्षमा कऽ दे। तोरा हम हर हमेशा देखैत एलियौ, खुशी रहैत देखलियौ, आ हम हर हमेशा कल्पैत रहै छी तोरा आरके चलते, ताकि हमर बेटा सब ने काने खींचे कतौ। भिनसर से हम भगवान से अर्जी लगबै छली जे हे भगवान, आइ नया साल के दिन छै, नयो साल में हमर बेटा पुतहु दुखी छै, कुछ खाय ला नहीं मिल रहल छै, हमरा बेटा पुतहु के नीक दिन दो जे कम से कम नयो साल में पर्व पर्व में हमर बेटा लेकिन बेटा एहन कसाई निकलले जे माय से छलबाजी कऽ कऽ घर में मजा मार रहल छै। नहीं, एहन बात नहीं कही। बहुत बड़ा गलती कलिए जे हम चोरा के ई चीज ले लिए। चलू। अपना बहू के छोड़ू, हटाओ। बाबू, ई समझे वाला नहीं है। अब नहीं होते की करबै गलती हमरा समझा के? से, बुझला? नहीं होते, जे भेलै गलती से भेलै, आब दोबारा नहीं करबा। बाबू, गलती भऽ गेलै, आब एहन नहि हेतै कहियो। देख पुतहु अरे कहैया। माय के ममता तऽ एहन होइ छै ने जे देखै छी पूर्वज सब होल हन आ आगुओ हेतै। देवता से भी ऊँच दर्जा माय के देल गेल छै। बाल बच्चा भली बेईमान भऽ जाइ छै माय बाप लए, लेकिन माय बाप के दिल एनी टाइम ओहि बाल बच्चा लए सोचैत रहै छै। अगर कोई किछु तऽ खाइयो लए दै छै ने तऽ बेटा लए गेठरी बान्हि लै छै जे हमर बाल बच्चा खैतै, अपने हम एक साँझ भुखलो रहि जेबै। लेकिन बाल बच्चा एहन शैतान भऽ जाइ छै ने जे माय बाप मरितो रहै छै ने सात साँझ के उपास, लेकिन ओहि बेटा के दर्द नहि होइ छै। ना भऽ गेलै से भऽ गेलै। बुद्धि में हरण भऽ गेल रहा, बुझली? ई सब बात नहीं बुझि पेलिए, आब क्षमा कर दे। अरे तू तऽ हमर बेटा छी ने रे, हम माय छियौ ने तोहर। अरे माय के ममता अपरम्पार छै रे। माफ हम कऽ देलियौ तोरा, हम कनियो के माफ कर देलियौ। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, माय के जी होइ छै गाय सन के, केतनो बेटा बेटी गलती करै छै तऽ ओकरा माफ कऽ दे। आ ई जे कहावत छै माय के जी गाय सन आ बेटा के जी कसाई सन, ई बहुत सही कहावत छै। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुंच सके।